हेलो। हँ, हेलो। प्रदीप जी बजै छियै? जी। प्रदीप बिहारी के जे I D चलबै छै। हँ, प्रदीप बिहारी बजै छियै। हँ, हम राधे बजै छी, राधे सरकार। जी, कहल जाय, की हाल चाल? ठीक यऽ। कहलहुँ कि यौ, एहि बीच मे देख रहल छी बहुत कंट्रोवर्सी, प्रणव, आयु आयुषी झा, तान्या झा, की छै बात? ओ कंट्रोवर्सी तऽ छैहे। कंट्रोवर्सी की छै? मतलब इएह छै जे गलत कंटेंट क्रिएट करै छै, जे कमजोर तबका के कमजोर क्रिएटर सब छै, ओकरा ई सब रोस्ट करै छै, आगू नहि बढ़ा दै छै। आओर भी बहुत सारा एहन कंटेंट छै जाहिसँ एक पक्ष के बैकवर्ड फोरवर्ड समाज के ठेस पहुँचै छै। तऽ ई सब कंटेंट क्रिएट करै छै, ई एकरा सब पास क्रिएशन नहि छै। ओकरे हम विरोध कऽ रहल छी लगातार। अच्छा, एहि बीच मे देखलहुँ हँ कि अहाँके ई प्रणव झा पर F I R, this that video सब अपलोड कऽ रहल छियै। जरूर। देखियौ, जखन हमर अहाँके बीच बात भऽ रहल छै, हुनकर पिताजी 4 दिनसँ लगातार हमरा सब 5 दिनसँ फोन पर कम्प्रोमाइज के बात करै छलाह। जी। आ ताहिके बाद छलबाजी की केलथि जे हमर घर पर मे पहुँच गेलै चारि आदमी से। तऽ एकर मानसिकता दर्शा रहल छै जे ई कोन प्रवृतिके लोग अछि, की सोचै छथि हमरा प्रति। जखन अहाँके प्रणव झा के पिताजी हमरा संगे फोन पर कम्प्रोमाइज कइए रहल छले, बात भऽ गेल छलै, हम एग्री भऽ गेल छलियै, तऽ घर पर जेनाइ तऽ कोनो सवाले नहि बनै छै भाय। तऽ घर पर मे हमर माँ पिताजी के सोशल मीडिया के ज्ञान नहि छै, ने हमर माँ पिताजी के ओतेक शिक्षा दीक्षा छै, ने ओ ओतेक बुझै छथिन। बड़ बुजुर्ग लोग छथिन, पुरान पुरान जमान जमाना के लोग छथिन। ई चारि आदमी से जे चारि चक्का से घर पर पहुँचलै, तऽ सोचि सकै छियै अहाँ जे आदमी के सोशल मीडिया के ज्ञान नहि छै, पुरान लोक छै, ओकरा दिल पर की गुजरल हेतै। तऽ हमरा जे छै से मानि लिअ से बहुत तकलीफ यऽ, ताहि दुआरे हम एकटा एफ I R कऽ देलियै। तऽ प्रणव झा के अहाँके रोस्ट करे के कोन, अहाँ कोनो एहन वीडियो हुनकर देखली जैसे अहाँ हुनका रोस्ट केलियै? हम तऽ हुनकर बहुत सारा वीडियो देखै छियै, ओ जाहिमे कहि रहल छै कि कोटा वाला चाउर खा कऽ लोग एना बजैया, ओ बजैया, दबदबा था दबदबा है। मतलब जतेक छै बैकवर्ड समाज पर मे वीडियो बनबै छै, कंटेंट क्रिएट करै छै, 100 ग्राम पौआ पर मे बात करै छै। अरे भाय, हम ओकरा प्रणव झा से पूछऽ चाहै छियै, केओ कोटा वाला चाउर खाइ छै तऽ ओकरा पर तू वीडियो किया बनबै छी? ओकर ओकरा दिल पर की पहुंचैत हेतै? अगर तोरा एतेक औकात छौ, एतेक चर्बी छौ, तऽ वीडियो नहि बना कऽ बासमती के बासमती चावल ओकरा घर पर जाकऽ 2 क्विंटल गिरा दे आ तहन वीडियो बना, तहन तहन समर्थन करबो। आ केओ कोटे वाला चाउर पर जीबै छै भाय, ओकर परवरिश भऽ रहल छै, तऽ ओकरा पर मे कंटेंट बना लेबै की? गलत बात छै ने ई। आ तानिया आओर झा? हम तानिया झा के की मैटर छै? तानिया झा नहि छै एहिमे। एहिमे एगो अन्नू झा छै जे हम प्रणव झा के अहिना रोस्ट करै छलियै, तऽ ओ हमरा अहाँके मैसेंजर पर मैसेज, लिखित मैसेज देलकै, जे लिखित मैसेज देने छै हमरा जे प्रणव झा के बहिन भागि के विवाह कऽ लेने छै। तऽ हम बस वएह स्क्रीन शॉट उठा कऽ ओ एज ए ऑडियंस, तऽ हम जे छै से मानि लिअ ओहि ऑडियंस के, ओ एकटा अज्ञात व्यक्ति छै और ओकरा हम रोस्ट करलियै जे प्रणव झा के बुझेलियै, जखन तोहर बहिन भागि गेलो, ई बात हम नहि कहि रहल छी, ई बात ऑडियंस कहि रहल छौ, स्क्रीन शॉट लागल छौ, लिखित दऽ रहल छौ, एहि बात के हम पुष्टि नहि कऽ रहल छियै, तऽ तहन तू जे एतेक उड़ै छी मोछ पर ताव दए कऽ, गाड़ी पर लिखेने छी जे king of Mithila, lion of Mithila, तोरा शर्म नहि होइ छौ? डूबि कऽ मरि जेबह से ने? एहि टाइप के हम ओकरा रोस्ट केलियै। ओ 4.5 लाख व्यूज चलि गेलै, ओ बूम कऽ गेलै। ओ आब ओकरा ई हजम नहि भऽ रहल छै। तऽ भाय, हम तऽ ई नहि कहि रहल छी तोहर बहिन भागि गेलो से हम बुझल, हमरा बुझल यऽ। हम तऽ ई कहि रहल छियै जे भाय, हम पुष्टिए नहि कऽ रहल छियै वीडियो के। ई तऽ केओ ऑडियंस छै जे लिखित दऽ रहल छै, तऽ ओकरा पर ओकरा केस करबाक चाही ने भाय। ओकरा ढूंढ, ओ के छियै अनु झा, ओ किया कहि रहल छौ तोरा बारे मे एना अफवाह उड़ा रहल छौ, ओकरा पर केस करना। ई हमरा 4 लाख व्यू चलि गेलै तऽ अभी हमरा पाछू पड़ि गेल, से नहि ने चलतै भाय। मतलब अहाँ वीडियो बना कऽ अपलोड केलियै सएह ने हुनका बारे मे? बिल्कुल। देखियौ, मिथिला मैथिली मे एखन हम देख रहल छी ज्यादा कंट्रोवर्सी भऽ रहल एक दोसर मे, ठीक छै? आ जते भी क्रिएटर सब यौ, मतलब देख रहल छी एक दोसर के रोस्ट। ओ आ एगो और छै, ओ कोन जवान छै या की? मौगा जवान। हँ। तऽ हुनका तऽ सबके हुनको मौगा पर जवान किछु किछु संगे हमरा ई मैटर ये। मौगा जवान जे ये ने, ओ की करैया पता ये? के? कैमरा के सामने आबि कऽ खाली मुंह फाड़ि फाड़ि कऽ रोस्ट करत छोटा मोटा क्रिएटर के, जकरा केओ आगू पाछू सपोर्ट करे वाला नहि छै, जे नव नव मार्केट मे उठै छै, जकरा उठबाक चाही से सब। आ जतेक चोर चोट्टा छिनरा सब आ दबंग सब छै, ओकरा ई रोस्ट नहि करै छै। एकरा ज्ञान मे दम नहि छै, बुझलियै? ई कैमरा के सामने भचर भचर करैत रहे या कैमरा के पाछू सबके गुलामी करैया ई। तऽ निष्पक्षता से एकरा काज करबाक चाही भाय। एकरा पेज पर अहाँ विजिट करू, अहाँ हमरा देखाउ जे कोन बड़का आर वाला की रोस्ट केने यऽ मिथिला मे। ठीक छै। हूँ। देखै छियै हिनकर प्रोफाइल, हम देखै छियै कने। हूँ हूँ। बस इएह सवाल अछि हमर। ठीक। नहि, लेकिन हम एके गो चीज कहब प्रदीप भाई, हूँ। जे जे करै छी से करै छी, ठीक छै, लेकिन हूँ। मिथिला मैथिली एगो एहन चीज छियै जे हम ई देख रहल छी कि मिथिला मैथिली के नाम पर लोक अपन पेट पालि रहल यऽ, ठीक छै। अहाँ देख रहल फुसियाही के छियै। मिथिला मैथिली कए रहल यऽ तऽ अहाँ देख रहल छियै, हम तऽ ई कहै छी अहाँके जे मिथिला मैथिली के नाम पर कतेक आदमी 150 200 करोड़ रुपैआ स्टेज शो से कमा कऽ बैठ गेलै हन। मिथिला मैथिली से ओकर घर परिवार चलै छै। मिथिला मैथिली मे जब बाढ़ि आबि जाइ छै, साल मे एक बेर पूरा मिथिला दहा जाइ छै, ओहिमे ओ 1 रुपैआ लए कऽ ठाढ़ नहि हेता, अता पता नहि रहै छनि हुनकर। जे सब मिथिला मैथिली के लूटलकै, शोषण केलकै, मैथिली इंडस्ट्रीज नहि बनऽ देलकै, मैथिली के भविष्य खराब कऽ देलकै, जे मिथिला मे जतेक मिथिला रत्नधारी अछि ओहिमे 2 4 5 गोटे एहन अछि जे ओकरे कारण मिथिला मैथिली के ई दशा छै। हुनकर सबके देखियौ, हम एहि बीच मे किछु फेर बजने रहियै वीडियो बना कऽ, ठीक छै, तऽ ओहि पर किछु आदमी के कबकबा जेना लागि जाइ छै। हम बजै छियै तऽ राधे बाजि देलखिन हँ, राधे सरकार एना बजै छै। लेकिन हम उएह चीज कहि रहल छियै जे चीज अहाँके मांग यऽ, अगर एक्चुअली हम छी एकटा रील्स कलाकार आ हमरा मजबूरी बस भोजपुरी गाना पर रील बनबऽ पड़ैया, बुझि गेलियै? जी जी। आ उल्टे मिथिलांचल के किछु छथि कलाकार कहै छै राधे सरकार भोजपुरी के अश्लीलता के बढ़ावा दऽ रहल छै। हँ, तऽ तू हमरा बढ़िया गाना बना कऽ दे, तोरे गाना पर बनेबो रील, से नहि कहियौ तऽ ने ओ ओकरा। नहि ने करथिन। देखियौ, लगन मे ई सब करथिन स्टेज शो, की बुझलियै? आ 2 फुर्सते महीना नहि आबि कऽ ई सब आराम से सुति रहथिन। यौ, मिथिला के कोनो एहन कलाकार नहि यऽ, हम अहाँके बतबै छी, जतेक ओ कमाइ छै ओतेक ओ प्रोजेक्ट मे खर्चे नहि कए पबै छै। आ पवन सिंह सब जे ओतेक कमाइ छै तऽ ओकर एकटा शूटिंग के जे सेट लागै छै भाय, ओहिमे 5 लाख टाका खर्चा छै, 10 लाख रुपया खर्चा छै ओहि सेट पर। आ ई जे जतेक मिथिला के चलते ई फलना झा फलना झा सब यऽ, 2-4 हजार टाका मे वीडियो शूट करैया, 2-4 सए 500 टाका दए कऽ म्यूजिक क्रिएट करै छै, साल मे 2 गो गीत नहि गेलक, ओ कहै छै हम सुपर स्टार छियै, बुझलियै? ओकरा हेतै? कोनो कलाकार के नाम लऽ लिअ मिथिला मे, अहाँ बताउ जे जकर वीडियो मे 5 लाख टाका खर्चा भेल होय। नहि। कोनो एकटा क्वालिटी के वीडियो उठा के देखाउ हमर कोनो सुपर स्टार के मिथिला मे, जकर जकर वीडियो मे 5 से 7 लाख रुपया खर्चा भेल होय। नहि। देखाउ कोनो अहाँ तऽ ओ इंडस्ट्री ग्रो करतै, ओ कलाकार ग्रो करतै? ओ किछु नहि करतै। ओ सब भोजपुरी आइ ग्रो कऽ रहल छै तऽ भोजपुरी इन्वेस्टो कऽ रहल छै भाय। आर देखियौ, भोजपुरी आइ ग्रोथ केलकै ने भाय, ओ सब मेहनत करै छै, ठीक छै, आ सबसे ज्यादा मेहनत स्टेज करै शो करै छै। छै। आ सब देखियौ, सबसे ज्यादा स्टेज शो करै छै, सबसे ज्यादा फिल्म निकालै छै, सबसे ज्यादा गीत निकालै छै। और अरे भाय, मैथिली सबसँ गायक बेसी मैथिली इन्वेस्टमेंट छै भोजपुरी मे। भोजपुरी मे अगर अर्निंग छै तऽ इन्वेस्टमेंटो छै, बुझलियै? हँ। मिथिला मे की छै? मिथिला मे सिर्फ अर्निंग छै, नो इन्वेस्टमेंट। मिथिला के कलाकार सबके की चाही? ओनली अर्निंग, नो इन्वेस्टमेंट। चाहे ओ कियो रह, ओ कोनो मिथिला रत्न रह, एकरा सबके खाली पाइ अबाक चाही, पाइ जबाक नहि चाही। अरे भाय, जहन तू 1 लाख रुपया लगा के बढ़िया कंटेंट बनेबी तहन ने ओहिसँ 10 लाख रुपया कमेबी। तऽ ओकरा 10 लाख रुपया ओ केना कमेतै बिना लगेने, से ओ सोचि रहल छै। तऽ एतऽ की भऽ रहल छै? ताहि दुआरे प्रोग्राम कऽ रहल छै, स्टेज शो कऽ रहल छै, इंडस्ट्री के बारे मे सोचै नहि छै। कोनो बढ़िया प्रोजेक्ट पर काम करतै, गैर मे औकात नहि छै। 10 लाख कमेतै कि ओ 10 लाख लगेतै? सही बात। जी। नहि, ई बात तऽ कहलियै अहाँ सही, बिल्कुल जायज कहलियै अहाँ। चलू, ठीक छै, लेकिन हम एगो चीज कहब कि कंट्रोवर्सी मे कनि कम रहब, ठीक छै? आ जे करै छै, अगर फाड़बाक यऽ तऽ बढ़िआँ से फाड़ि दियौ आ नहि तऽ नॉर्मले। देखियौ देखियौ भैया, हम कंट्रोवर्सी नहि कऽ रहल छियै, हम जे सत्य बाजि रहल छियै। हम हमर सवाल के जवाब जकरा लगमे नहि छै ओ ओकरा कंट्रोवर्सी कहि रहल छै। हमर सवाल के जवाब जकरा लगमे नहि नहि छै ओ ओकरा गारि बुझि रहल छै। जकरा जवाब देल नहि छै ओ कहै छै प्रदीप बिहारी गारि पढ़ि रहल छै। बात बुझलियै? जकरा जवाब देल छै, जकरा बुझल छै कि प्रदीप बिहारी सही बाजै छै, ओ प्रदीप बिहारी के सपोर्ट कऽ रहल छै दिलसँ। ताहि दुआरे हमरा नो डाउट, हमरा कोनो फर्क नहि पड़े वाला यऽ ओहिसँ, केओ तुर्रम खान रह। सत्य बाजै से हमरा केओ माय के लाल हिला नहि सकैया। सत्य बजनाइ हमर डीएनए मे छै भाय। चलू, वेरी गुड। चलू, ठीक छै सर। Okay okay. Okay.